ई पौधा सरस्वती दीदी के नाम। ई पौधा यादव पूजा के नाम। ई पौधा अरविंद यादव के नाम से। नमस्ते ई चैनल के प्रिय दर्शक सब। तो हमारा जे काल्हि हम वादा करने रहिए जे हमारा पेड़ लगावे के का सब गोटे के नाम पर जे जे कमेंट करना चाहिए, तो वैसे के नाम पर आइ पेड़ लगबै लए हमार चलि आयल छियै। तऽ आइ हमारा पेड़ लगावे सब गोटे के नाम पर। तऽ अहाँ आर जे आओर कोइ पेड़ लगबै लए चाहै छियै तऽ अहाँ आर इहो वीडियो के नीचाँमे वन ट्री के कमेंट कर सकै छियै। और अहाँ आर जे कमेंट करने रहिए पहिने ओहो कमेंट करू, आ कमेंट के साथ साथ फॉलो कर दियौ I D के, लाइको कर दियौ, शेयरो कर दियौ, जैसे कि हमारा मनोबल और जते हेतै ओ बढ़ैत जेतै। जे हमरा एकटा साथी कमेंटो करने रहै ओहिमे जे भैया हमरा लग पेड़ छै तऽ हमरा आरके पेड़ आबिके लगा दहक एका, हमरा लग बहुते पेड़ छै, ओ पेड़ लए जाके गिफ्ट करने रहै। तऽ ओहो अहाँ आर चाहै छै अहाँ लग ककरो पेड़ छै तऽ अहाँ आर कमेंट करिके हमरा आरके अवेलेबल कराबऽ सकै छियै। हमरा आर फूल चौकमे रहि रहल छियै, फूल चौक सुनसरी भोगरा नरसिंह 3 या 6 मे पड़ै छै, बैठकके बीचमे छै। तऽ ओ जे सूरज महानंद या निशांत जे पेड़ हमरा आरके गिफ्ट करना छै से देखू एतऽ पेड़ देना छै जे अहाँ आरके नाम पर लगबै खातिर पेड़ देना छै कहिके। तऽ ओ पेड़के लगबै से हम धन्यवाद हम आर कहै लए चाहै छी। तकर बाद ई पेड़ लगबै लए हमरा जल्दीसँ जल्दी अहाँके पेड़ लगाके अहाँ लए अखनी वीडियो देखा दै छी। अहाँ आरके नाम पर ई पेड़ जे कमेंट करना छियै वन ट्री कहिके, ओहि सबके नाम पर ई पेड़ लगाके हमरा अगाड़ीके व्यू देखबै छी। तकर बाद जतेक गोटा आओर चाहै छियै तऽ इहोमे अहाँ आर कमेंट करू, हमरा काल्हि जतऽसँ हेतै हमरा अहाँके नाम पर पेड़ लगाबै। पेड़ लगबै खातिर कोदारिके कमी भए गेलै, कोदारि आनै लए गेलैए। ओहिसँ पहिने एहिठाम फूलके नीचाँमे जे हमरा सफा करने रहियै, ओना तऽ सफे छै, तऽ एहिठाम फूलके ई सब जे खसल रहै तऽ ओकरा फेरो गन्दा भए गेल रहै, तऽ ताहि भाय आर सफा करऽ लागलै। ई पौधा सरस्वती दीदी के नाम। वाटरिंग करे वाला नया जोगाड़ हमरा आर के द मिथिला क्रिएटर्स के नया जोगाड़ वाटरिंग करेगी। ई पौधा यादव पूजा के नाम। ई पौधा मिस्टर रोशन कुशवाहा के नाम पर। ई पौधा आनंद बाबू मंडल के नाम। ई पौधा आर के यादव भैया के नाम। ई पौधा उमाकांत मेहता के नाम पर। ई पौधा रोशन राम के नाम। ई पौधा पंकज शाह के नाम पर। ई पौधा सौरभ शर्मा के नाम से। ई पौधा सूरज कुशवाहा के नाम पर। ई पौधा विवेक कुशवंशी के नाम। 3 लाख। जते भी पौधा आर आयल छै लगबै लए जा रहल छियै तऽ ई मंदिर के परिसर छै, तऽ मंदिर के परिसर मे लताम के गाछी एक दूटा मात्रे लगायल जेतै। तकर बाद और जे फूल के गाछी सब छै तऽ ओ सब फूल के गाछी जते फूल के पौधा सब जे छै ओ फूल के पौधा अहाँ के नाम पर लगबल जेतै, ओहिसँ बेसी अहाँ के भाग्य के नीक हेतै। जते पेड़ लगा लियै हमार मंदिर के साइड मे, ओ सब मंदिर के साइड के पेड़ सब के हमार पानी करि कऽ, पानी दए कऽ हमार ओहिठमा से निकलि कऽ आब दोसर ठमा जा रहल छी पेड़ लगबै खातिर। तऽ मंदिर में हमरा फूल लगबल भए गेलैए, फूल के पौधा आर लगबल भए गेलैए, और जे एक दूटा पौधा लगायल सेहो लगबल भए गेलै। एहिठमा सब आर निकलि रहल छै आब दोसर ठमा लगबै खातिर। ई पौधा आदित्य मेहता के नाम से। ई पौधा अरविंद यादव के नाम से। ई पौधा अरविंद ठाकुर भैया के नाम। ई पौधा हम धीरज मंडल के नाम से अंकल के दै छियै। अंकल मांगलकै तऽ अपन घर में लगाबै, ओहि खातिर अंकल के ई पौधा दए रहल छै। धीरज मंडल के नाम से लगा दिया। हाँ, हेतै, हेतै, हेतै। ई पौधा संत मंडल के नाम। पौधा चंदन मेहता के नाम। ई पौधा आरतिका चौधरी के नाम। ई पौधा राहुल राज यादव के नाम। ई पेड़ जी के प्रजापति के नाम। ले, ला। बोल दिया। ई पेड़ पवन कुशवाहा के नाम। तऽ आइ हमरा आरके फूल या पौधा लगबै वाला काम भए गेल, तऽ हमरा काम भए गेल, हमरा आइ उसका काम खत्म भए गेल। अहाँ जतेक गोटे कमेंट करने रहियै सबके नाम पर हमरा फूल या पौधा लगा देने छियै। और अहाँ आर जे लगबै लए चाहै छियै तऽ और अहाँ आर आबिके कमेंट करू ओहि बीचमे वन ट्री कहिके। और जतेक आदमी चाहि रहल छै जे फूल या पौधा लगबै लए तऽ सब गोटे वन ट्री कहिके कमेंट करू। और जे गिफ्ट करै लए चाहै छियै ओ मैसेज करिके कह सकै छियै। हमरा आर फूल चौकमे रहै छियै, अहाँ आर अवेलेबल करबा सकै छियै। अहाँ आरके फूल या पौधाके गाछी छै तऽ ओ हमरा आर लगा देबै, ओहो कर सकै छियै। जतेक आदमी छै सब आदमी कमेंट करू, शेयर करू या फॉलो करि दियौ। हमरा आरके कामसँ खुश छियै तऽ एकटा लाइक करिके, शेयर करिके, कमेंट करिके आ वन ट्री लिख दियौ।